माँ काली, हे माता रानी, रोज अहाँके हम दुनू प्राणी सेवा करै छी, पूजा पाठ करै छी, तैयो हमरा सबके पुकार नहि सुनै छियै मैया, तैयो नहि पुकार सुनै छियै। हे माता रानी, हे माँ काली, हमरा सबके एगो संतानके बिना घर अधूरा यऽ। सबक संतानके हमसब देखै छी तऽ बड़ा लिलसा लागैए कि काश एगो संतान हमरो सबके देतौ तऽ हमरो सबके घरमे चिलचिलेतै बच्चा। की कहै छियै माता के? माता तऽ सब कुछ बुझते छथिन, मुदा नहि जाने किया एते कठोर भऽ कऽ बैसल छथिन। कोना देखै छथिन माता हमर सबके दुख? अगर सचमे माता रहथिन, मातामे शक्ति रहितै तऽ जरूर हमरा सब पर देखने रहथिन। एहन बात नहि कहियौ, माता में शक्ति है, माता में शक्ति है तब ने हम अहाँ छियै दुनिया में। अरे माता सबके पुकार सुनै छै, अपनो सबके पुकार सुनतै। मैया, मैया, बस हमर कनिया के एगो अचरा खोलि दिअ, अचरा खोलि दिअ। कुछ नहीं मैया, बस हम तोरा से ही औलाद मांगे छु, कोई खुशी नहीं चाहिए माँ। एक बच्चा के कारण पूरा दुनिया अन्हार छै माँ, एक बच्चा के कारण सब कुछ अधूरा छै हमर। सुनू। हाँ, कहू। अहाँ एते पर रहू, ठीक है ना? हम जल लऽ के अबै छी तब मैया के पूजा करब। की अबै छी? जाउ। ओ नाम रे सबसे बड़ा तेरा नाम, ओ शेरो वाली ऊंचे मेरो वाली बिगड़ी बना दे मेरी माँ। आ नाम रे, नाम रे सबसे बड़ा तेरा नाम, ओ शेरो वाली ऊंचे मेरो वाली बिगड़ी बना दे मेरी माँ। नाम रे। ए, हाँ? बच्चा, ई केकर बच्चा है? पापा, बच्चा, जय माता रानी। ये बच्चा, बच्चा, ये बच्चा तो जिंदे है। ये बच्चा यहाँ पे केना एलै? बुझि पड़ै है मैया रानी हमरा सबके पुकार सुनि लेलखिन, सुनि लेलखिन। नहि, एकरा एकरा मैया, सबसे पहिले मैया रानी के हम चरणों में डाले बच्चा के चरणों में। कतऽ छी, कतऽ छी यै? बाप रे, मैया रानी। बाहर गाँव के लोग हमरा बाजन कहै छै माँ। ये, ये कतऽ गेलियै? हैया, हैया मैया, देखियौ, देखो बालक, बालक देखियौ, मैया रानी बालक देलखिन, देखियौ। केकर बच्चा के आनलियै? हम किया गेलियै? हम गेली जल भरै लए पोखरि में तऽ देखलियै बच्चा घाट के किनारा में पड़ल छलै। देखियौ, देखियौ, जिंदा हे छै। मैया रानी, हे मैया रानी, अहाँ हमर पुकार सुनलो, दोनों प्राणी के पुकार सुनलो मैया। जय हे माता रानी, सच जय कहै छलै, माता माता रानी। बहुत शक्ति छै, बहुत शक्ति छै। माता रानी हमर पुकार सुनलखिन। देखै छी। ओहो सुनला, ओहो सुनला। होश में नहीं आबि रहल है। बौआ। नहीं आबि रहल है। एक मिनट, ओ जो मैया के पुकार कर दिए। हे माता रानी, माता रानी। माता रानी। बौआ, देखी ना। बौआ, देख रहल छै। उठू। होश में आबि गेलै। उठू, उठू, उठू। होश में आबि गेलै, होश में आबि गेलै। माता रानी की जय हो। जय मैया रानी की जय हो। जय जय मैया रानी, मैया रानी की जय हो। बौआ। जय माता रानी। अहाँ सब के छी? हम? हम अहाँके माय छी, माय। हम बाबू छी अहाँके। हाँ, हाँ। हाँ, हम माय बाबू, अहाँ हमर बेटी छी। हाँ। बाबू। हाँ। गलती सलती सब माफ करिए माँ, नहीं जाने हम किसे की बाज देने छलियै। अहाँके हम की कहने छलहुँ? अहाँ भरोसा राखू मैया रानी पर। सही बात कहलियै। मैया रानी सबके पुकार सुनै छथिन। अरे खाली झोली लऽ के आबै है मैया रानी के पास आ झोली भरि के जाइ है। देखियौ अपना सब खाली झोली लऽ के एलियै आ झोली भरि के जा रहलियै। चल बेटी, विलम्ब नहीं करो। चल। लेकर चलो जल्दी से अपना घर। एकर नाम की रखबै पता है? एकर नाम रखबै वैष्णवी। एकर नाम रखबै वैष्णवी। हमर बेटी वैष्णवी, हमर बेटी वैष्णवी, हमर बेटी वैष्णवी। पता लागल हन कि अपन बुच्ची जे यहाँ गाँव में कतौ परू है का, बुझलियै? गाँव में? हाँ। अहाँ के ई बात के कहलक? अरे कतेक आदमी के मुंह से सुनलिए है। हाँ। कि एगो जे है अनाथ लड़की जो गाँव में रहे है का। हाँ। हाँ, चलू भगवान भगवती की कृपा चलू ना से देखै छियै आगे हमर पता बेटी लगा के हमरा देखै छियै। बस हमरा कुछ नहीं चाही, हटाइए बेटी के बिना हमर दुनिया अन्हार ये। हो ना। यौ हो, भाई साहेब, हो। भाई साहेब की? अरे कहलहुँ कि जे है 6 महीना पहिले जे है हमर बेटी जे है भुतिया गेलै, बुझलियै? आब कोन गाँव में है कोन गाँव में नहीं से नहीं जाए। हमरा कोई आदमी कहलकै हन कि यहाँ गाँव में जे एलै हूँ लड़की 6 महीना पहिले। हाँ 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 6 महीना पहिले कोनो अनाथ बच्चा है गाँव में जे कोई आदमी रखने होय। हाँ यौ, एगो बच्चा है कर, बुझलियै? हाँ। 6 महीना पहिले पोखरी में कि नदी में डूबल जनु भेटल रहे। पोखरी नदी में? हाँ। हाँ हाँ। ओ मनसुखा के घर में उ बेचारा के धिया पुता नहीं होइ छलै, बाँझ बाधिन छलै दुनू प्राणी। हाँ। तऽ कते कहाँ दुनू काली माई के गोहार लगेलकै, बरहारा में नहीं काली माई है? हाँ, हाँ। ओते पर खूब गोहार लगेलकै, अर्जी लगेलकै, तब कहाँ दुनू कहलकै हमरा काली माई बच्चा दिलक। तो हमर बुच्ची ओतै छै का? यौ हमरा बेटी आइयो 6 महीना पहिले हमर बच्चा, हमर बच्चा कहाँ दूर नहाय ला गेल छलै। अहाँ के बेटी है? हाँ, हाँ, हमरे हमरे बेटी बेटी है, है। यौ, हमरे बुझियो तऽ अहाँ अपना बच्चा पर ध्यान नहीं देलियै, आइ 6 महीना बाद बच्चा के खोजेलियै। हाँ। अरे हम सब 6 महीना से खोजत खोजत बुझियौ, हमरा सबके आ हम जे कहाँ कहाँ नहि बौएलियै, थाना गेलियै, कहाँ कहाँ जे कोन कोन गाँव कोन कोन गाँव ने चक्कर मारलियै। आ यहाँ कहै छै जे पोखरी में डूबल रहै। हाँ। तऽ उठा कऽ उ जे लऽ गेलै घर। अरे, अब तो चलू बेटी ना। नमहर भऽ गेल होतै। देरी किया करै छी? चलू ना हमरा अपना बेटी भाई लग। साहेब, हाँ। हमरा अहाँ बेटी जाउ। लग चलू ना। देखने छियै अंगना तऽ, अंगना तऽ पहुँचा दिअ हमरा। चलू ना, ओहि टोला पर घर है कनो ओकर मनसुखा किया है। चलू कनी। चल, चलू। चलू भेंट करा दै छी आब तऽ। चल। आउ। चंदा है तो सूरज है तू, तो मेरे आँखों का तारा है तू। चंदा है तू सूरज है तू, तो मेरे आँखों का तारा है तू। बेटी, हाँ माय। तू हमार आँखें के तारा नहीं, तू हमार दिल के धड़कन छी। जब दुनू माय बेटी एकदम एनाहिते हंसैत रहब। आ देखियौ अपना बेटी ला स्कूल के बैग लेलियै हन खरीद कऽ, काल्हि से हमर बेटी स्कूल में जेतै पढ़ै ला। और हाँ, स्कूल तऽ जेतै पढ़ै ला, मुदा हम साथ में जायब। जब तक हमर बेटी क्लास में रहतै तब तक हम गेट पर बुझही इंतजार करब। बुझही। आ घर के काम धंधा के करतै? हम। अरे छोड़ू हम ना, करबै। घर के काम धाम कह के जेबै आ या तो एबै तऽ करबै, मुदा हम अपन बेटी के अपना नैन से 1 सेकेंड के लिए दूरी नहीं रखबै। हम हमेशा एकरा दिल में बसा के रखबै, हमेशा नजर के अरे सामने हाँ रखबै। हाँ, अहाँ हमेशा के लिए आहे लग रहत, आहे लग रहत। अहाँ कथी ला हाथी आइ छी? ठीक अरे छै। भगवान देलकै हम सोना सन के बेटी की। और एहना भी काल्हि से स्कूल चलि जेतै, अते देर बच्चा हमरा से दूर रहत, हमरा तऽ नीक नहि लागि रहल यऽ। ओ तऽ स्कूल पढ़ेबै नहि, दूर रहतै, दूर रहतै। केहन बात गप करै छी? लेकिन अरे हमर बेटी पढ़ि लिख के ब्लास्टर बनतै, ब्लास्टर। हाँ वो सब तऽ छै, लेकिन पहिल बार स्कूल जा रहल यऽ से हमरा कुछ नीक अरे नहीं लागि कोई रहल यऽ। दिक्कत नहीं है कल। अच्छा ठीक छै, किताब उताब ला दिअ और हम जेबै एकरा छोड़ै ला। अच्छा जल्दी तैयार करू बुआ के। हाँ हाँ चल, बाल बना दै छियौ और कतौ खेलऽ मत जइहे। जब जइहे तऽ हमरा बोलि कऽ, जते दूर कहबो तू एतबे दूर खेली ततबे दूर जइहे, ठीक बा बाहर माय। मत जइहे। ठीक। हम खानो बनाबै छी, किचन में रहै छी तऽ हमरा खाली तोहरे पर ध्यान रहैया। हमर बेटी के कथी देलियै खाना अहाँ? अरे अखन तक बस दूध देलियै हन, केला देलियै हन और बस सेवई बना के देलियै हन। नहीं नहीं, साँझ में अगर बेटी के लॉज में घुमावे ला मार्केट। कथी खेबी बेटा? चाउमीन खेबी, बर्गर? हाँ पप्पा, तू जे खिलेबू से हम तू जे चीज तोरा चाही ना उ चीज तोरा बाप देतौ, जानली ना? किया कि ये हमरा है मनसुखा के घर। ये तो हमर बेटी है। हाँ? दुनिया दाई दुनिया, दुनिया बेटी। बाबू गाय गाय कतऽ हमरा छोड़ के चलि गेल छलै? यहाँ के बेटी है। हाँ, हाँ, यहाँ बेटी। हमर बेटी ई है। की, ई की कर रहल छी? ई अहाँ के बच्चा नहीं फंस सकैया। ई अहाँ के बच्चा, जा, जा, ई जा। अहाँ के बच्चा। अरे अहाँ केहन बात कऽ रहल छी? की रहल छै? ई ई ये हमर 6 महीना अहाँ सब पहिले के हमर छियै? बेटी जे हरा गेल रहै का, बुझलियै? हाँ, हाँ, तऽ हरा गेल होतै, ओहिसे हमरा की मतलब यऽ? मुदा ई हमर बच्चा यऽ, हमरा से दूर नहीं कह सकै छी। ई हमर बच्चा अरे यऽ। अहाँ ई की बाजि रहल छी? एक मिनट। अरे हमर बेटी हमर दाइ। सीने के टुकड़ा यऽ। गे हम तोहर पप्पा छियौ का। भाई, अहाँ के पप्पा नहीं फंस सकै छी। एक मिनट, अहाँ सब शांत रहो, कनी एम्हर आउ ना। एक मिनट। ये हमरा तऽ बुझ पड़े है कहीं एकरे इएह तऽ माय बाप नहीं है बच्चा के। देखियौ ई केना भऽ सकै छै? भऽ सकै छै। हाँ, 6 महीना से एकरा अपना से पाललियै पोसलियै, एक दिन के बाप के कमी अहाँके नहीं हम होइ एकटा बात देलियै। नहीं सुन, ई नहीं भऽ सकै छै। अरे ई बच्चा, ई बच्चा ककरो नहीं छै, ई बच्चा बस हमर छै। और और तऽ हमरा माताजी देने छथिन ने। अहें कहलियै ने कि माता में बहुत शक्ति छै, हाँ, हाँ। तऽ माता रानी देने छथिन और माता रानी एक केना छीन सकै छथिन, एते बड़का अन्याय नहि कऽ दाइ सकै छथिन। आगे देखियौ। नहीं, नहीं। दाइ, हम तोहर पप्पा। हम तोहर माय छियौ। नहीं, नहीं, तू सब के हम तोरा सबके नहीं चिन्है छी। जा जा जा, गे गे, तू बापे के बिसरि गेलही। अरे की कहि रहल है? अरे की कहि रहल है? कहे तोरा सबके नहीं चिन्है छियौ। अरे अपना बेटी के की भऽ गेलै? अस्थिर रहो, की अस्थिर रहो। भऽ गेलै? देखो, अहाँके बात बेटी ठीक हो नहीं आई, एकरा हम पालन पोषण करै छी, भले हम एकरा जन्म नहीं देने छी, लेकिन ई हमर बच्चा यऽ। अरे अहाँके बच्चा केना भऽ गेल? अरे एकरा हम जन्म देने छियै। अरे अहाँ सब हमर के छी? बेटी। अहाँ सब छोड़ू ने, ई हमर अरे मम्मी जब है। बच्चा नहीं के रहल हन तऽ कथी लए अहाँ जब जिद करै छी? अरे हम जिद कर रहल छियै। अरे 9 महीना एकरा कोख में रखली, एकरा जन्म देली, आ आ एते टाके हम कैली, 6 महीना हम केना भी कैली से हम भी जानै छी, कोन कोन रन मन नहीं बवैली बेटी खातिर, और अहाँ कहि रहल छियै कि एकरा नहीं लऽ के जाओ। अरे एनो कहि भाई भेलै? साहब, ठीके कहै है हमर कली, ठीके कहै है। एकरा खातिर हम कहाँ कहाँ नहीं बवैली, कोन कोन गाँव में छिछिएली, पुलिस में रिपोर्ट लिखलिए, बुझलिए? बाद में पता लगलै कि बच्चा अहाँ के पास नहीं का, बुझली? अगर अहाँ के यकीन नहीं बुझाए तऽ एकरा नाम से आधारो कार्ड बनबेने छियै हम, जन्म पत्री सेहो बनबेने छियै, तब विश्वास होत ना देखला देखो, तऽ? अहाँ कुछ भी बना लू, मुदा हम ई नहि मानब। ई हमर बच्चा यऽ तऽ हमर बच्चा यऽ। अरे अहाँके बच्चा कोना भऽ गेल? कोना भऽ गेल अहाँके देखू, बच्चा? अहाँ सब अरे हल्ला हमर बेटी यऽ, हमर बेटी यऽ, हमर जिगर के टुकड़ा यऽ। भले अहाँ जन्म देने सुनू, छी, हमर बात लेकिन सुनू। हम पालन पोषण करै छी। सुनू ने, ई हमर बात बच्चा सुनू यऽ। ने। देखियौ, अहाँ नहीं अहाँ कानू, तऽ जानै छी ने कि नहीं बच्चा कानू। अपन सबके छै। अरे अपन सबके कोना रहतै बच्चा? बच्चा तऽ हमरा पोखरि किनारामे भेटलै, हम ओतऽसँ उठा के लेलियै। देखू, मैया रानीके इएह मंजूरी छलै, जतबा दिन अपना बच्चा रहल अपना सबके पासमे। हँ तऽ की करबै अब? अहाँके बच्चाके प्रति मोह माया पड़ि गेल, अब छोड़ि दियौ। हर एकर माय हम बाप कहियो चलि नहि जेतै, छोड़ि सकै वापस छी। कऽ दियौ। नहीं नहीं, ई बच्चा बात हम बात नहि हमर सकै छी। जिद नहीं बान्हू, चल दो। हमर संतान के छोड़ि दिअ। नहीं, भले अहाँ अहाँ सब जन्म के हम ई मम्मी लग रहबै। देने छी, हमर अरे बच्चा नहि चल। जेतै। दाइ गे, अरे हम बात तोहर मानू, पप्पा उठू छियौ। ना। ई बच्चा हम तोहर हौ। मम्मी छियौ। सुनू ने। दाइ, हमर पप्पा मम्मी ई है। अरे चल ना, अरे गोदी उठाओ ना, गोदी उठाओ ना। बुझियौ, सुनू ने बात हमर। ई अपन बेटी कथी हमरा लए जिद छीन करै रहलै छियै? हन। छोड़ि दियौ, जा हम दियौ। नहि एकरा छोड़ि सकै छी, हम एकरा बिना नहि जी अरे सकब। अरे उठाओ जे ना, एकर गोदी ओरिजिनल माय बाप मुट्ठी है, ओकरा लग जा दियौ। नहि, ई हमर पप्पा मम्मी, हम नहि छोड़ब। दाइ चल। चल छोड़ दियौ, बच्चा के बिना नहीं जी सकब, छोड़ दियौ। गे चुप रे। भाई साहब, बुरा ने अहाँ से मानू तऽ एकटा बात कहू? आब कहै छी अहाँ सब। कहू। देख, मानै छी कि अहाँ बच्चा के जन्म देलिए, पाललिए पोसलिए, लेकिन 6 महीना में ई दुनू प्राणी के बीच में रहि कऽ अते ने अपने आप के समझ गेलै कि अहाँ सबके भूलि गेल। अरे ओकरा एना लगै केना छै कि होतै? उहे हमर माय बाप छै। मान के चलो कि ई बच्चा के एकरा माय से दूर कऽ देबै, अहाँ अपना घर पर लऽ जेबै, तू अहाँ तऽ रहत नहि, हमेशा ई माय लए ई बाप लए हमेशा कनते खीते। भऽ सकत अहाँके घर छोड़ि के फेर ई भागि जेतै एकरा पास, आ कहिया तक ओ बच्चा के अहाँके खुट्टा में बान्हि के राखू? एना करू, जब एते दिन करिजा पर पत्थर रखलू तऽ कुछ दिन आरो अहाँ करिजा पर पत्थर राखू। अरे अहाँ तऽ जन्म देलिए, कृष्ण लीला में देखै छियै देवकी जी जन्म देलकै आ यशोदा ओकरा पालके पोसलकै कृष्ण जी के, तेनाहिते ने अहाँ के बेटी ने अहाँ के बेटी, दुनू के बेटी भेल। बीच बीच में आके अहाँ प्यार दुलार एकरा दैत रहबै। सही बात कहै छी। हमरा जिगर के टुकड़ा बिना हम केना रहबै, केना रहबै? सब्र करू, भऽ सके अहाँके दोसरो बच्चा भऽ जायत, लेकिन ई बेचारी बाँझ छै, ई कहाँ कहाँ ने बौएले तड़पले, तऽ माँ के कृपा देखियौ, ई अहाँके बेटी हिनका दऽ देलकै। ताहि दुआरे जे भेलै से भेलै, बात के खत्म करू। ई अहाँके बेटी है, दुनू गोटा के बेटी है। बीच बीच में आबि के भेंट मुलाकात करैत रहब, प्यार आशीर्वाद दैत रहब, देखल देख लेल करब। हाँ, कहली भाई साहब, और हम दोनों बहन की तरह रहब, जब मन करत हम आके घर जाए, हमरा घर आ सके। अरे बहन, हमर कोई कहे के बच्चा के मतलब बिना ई नहीं नहीं है। अरे हमर ई मकसद नहीं है कि अहाँ के गोद सुना करू। अरे हमर बेटी है, हम एकरा जन्म देने छियै, एकरा पोसलियै पाललियै, कते कष्ट काटि के। बुझै और छी अपन दीदी, बच्चा के अहाँके- केना अहाँके दऽ सकै छी? बुझै छी, मुदा ई बच्चा में हमर जान बसल यऽ, अगर ई देखू। हमरा से दूर भऽ जेतै हम नहीं जिए सकब। अहाँ जन्म दिलियै मानलहुँ, मगर 6 महीना से लाल प्यार दुलार सब ई केलकै। हैं? अरे सगो मायके तरह पर प्यार दुलार देलकै, जते अपन माय दै छै तते देलकै हन। की करबै आब? की करबै आब? की करबै तऽ अब रहए दियौ। बच्चा जब जिद कऽ रहल छै कि हम एते पर रहब, आ ओकरा अपन माय बाप समझ बैठल छै, ओकरा रहए दियौ, ओकरा लऽ जाओ कोनो फायदा नहीं है अपना घर हाँ पर भाई साहब, जब खुद से नहीं आब बच्चा तो रहतै। बाँझ छै, लेकिन बाँझ बाजिन होतै, गाँव घर के लोग सब ताना मार छलै, आ भगवान देलकै तऽ रहए दियौ। अच्छा ठीक रहि है दियौ भाई हंसी साहब, खुशी से। अहाँ के बात सुन के हम अपन बच्चा के एतऽ छोड़ छोड़ै छी, लेकिन हमरा बच्चा के कोनो तरह के दुख तकलीफ नहीं होय के अरे चाही। नहीं होते अहों से ज्यादा ओकरा प्यार दुलार देते। कोई तरह के तकलीफ नहीं, भले हमर जान चल जाए, लेकिन हम बच्चा के कोई चीज में दिक्कत नहीं बहन, करब। अहाँ पर भरोसा करै छी, हमरा बेटी के जान से भी ज्यादा मानब, जान से भी ज्यादा मानब। टुन्नी, अरे बाबू, हम तोरा छोड़ के जा रहल छौ, अच्छा से रहिए बाबू, अच्छा से रहिए, हमर जिगर के टुकड़ा, अच्छा से रहिए। कहलियो कि हमरा तो छोड़े के मन नहीं करे, लेकिन की करियो, मजबूरी हो हमर। बहन, हम जा रहल छी, जा रहल छी। अहाँके बहुत बहुत धन्यवाद। चलू भाई साहब, चलू। नमस्कार, चलै छी। एकर जब जन्मदिन हेतै ना, तऽ ओहि पर हमरा एकरा लेल नया नया कपड़ा लऽ कऽ एबै। हँ, आबैत रहब। आ मिठाई लऽ कऽ आयब। आबैत रहब। और अहाँ सब की देखै छियै, कभी कभी ई घटना देखैके समाजमे भेटै छै, भेटै छै। हरे जन्म दै छै कोइ, पालै छै कोइ, ऐसा होइ छै समाजमे। ताहि दुआरे ई वीडियोके माध्यमसँ अहाँ सबके देखेलहुँ हँ। मगर हमरा ककरो दिल पे ठोस पहुँचाबैके नहि छल, बस वीडियोके माध्यमसँ इएह देखेलहुँ कि बाल बच्चा कतहु अगर गुम हो जाइ छै आ ककरो हाथमे मिलै छै, ककरो मिलै छै, तऽ ओकरा ढङ्गसँ पालन पोषण करू, आ नहि तऽ नहि, ओकरा कहींसँ खबर कऽ के है ना, प्रचार कऽ के आ बच्चाके ओहि मायके हकदार जे छै ओकरा पास हवाले कऽ दियौ। इतना ही कहै लए चाहब हम।